लागल रामपुर गांव में मेला देखला बारा बोले जनकपुर में जनक बाबा के यहाँ भारी मेला लागल छै। रामपुर गांव में देखे माता बहन सब भैया बहन अपने सब आबि कऽ बीच में सुंदर सुंदर पूरा बिछायल छै, स्थान ग्रहण कर लिया सब आदमी बैसो बोलिया कऽ। और देखियौ सब